जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक हैब। हर हर महादेव अहाँ सब गोटाके। जेनाकि अहाँ सब जानै छियै, जतबे भी वीडियो रहै सब अपलोड कए चुकल छी। अहाँ सब गोटा जाउ चैनलपर, सुषमा ब्लॉग बिहारके नामसँ अहाँ सब यूट्यूबपर अगर सर्च करबै तऽ जरूर हमर वीडियो आबि जायत। तऽ अहाँ सब गोटा जाउ, पूरा ब्लॉगके एन्जॉय लिअ। आओर अभी जे ई जे वीडियो डालि रहल छी हम, गौरी पूजासँ लए कऽ चतुर्थी तकके वीडियो छै। तऽ अहाँ सब गोटा ई भी वीडियो पूरासँ पूरा देखब। तऽ देख सकै छियै, हम एहिठाम खीर बना रहल छी। आओर गौरी पूजाके भी वीडियो से देख चुकलियै अहाँ सब जे पहिले गौरी पूजा भए रहल यऽ, तऽ ओकर वीडियो हम पहिले डाललहुँ। ओकर बाद जे छै महुअकके खीर बना रहल छी। तऽ महुअकके खीर हमही बनबै रही। आओर इएह साड़ी हमरा आयल यऽ, मतलब हमर ननदके सासुरसँ, तऽ हम इएह पहिरके नया चूल्हापर खीर बना रहल छी। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब आओर ब्लॉगके पूरा आनन्द उठायब। आओर एहिठाम महुअक स्टार्ट भए गेल यऽ। आओर एहिठाम देख सकै छियै, थारीमे दू थारी खीर परसल यऽ। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगके एन्जॉय लिअ। पूरा मजाक मस्ती चलि रहल यऽ सब गोटा मिलके आओर बहुत नीकसँ सब किछु भेल। तऽ अहाँ सब गोटा भी पूरा आनन्द लिअ वीडियोके माध्यम। महुअक सब भए गेल यऽ। आओर एहिठाम भए रहल यऽ दुर्वाक्षत वेदीपर। आओर जे यऽ चारो दिन तक जे यऽ चुमान आओर दुर्वाक्षत होइए आओर बाँकी सब। तऽ बर कनिया आबि गेल यऽ कोबर। एहिठाम भए रहल यऽ हरीर पान आओर ओकर परात जे यऽ चतुर्थी भए रहल यऽ। तऽ एहिठाम देख सकै छियै, चतुर्थीके बियाह भए रहल यऽ। तऽ हमरा सबके चतुर्थियोमे बियाह होइए। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगके देखब। आओर भोरका वीडियो अहाँ सब गोटाके नहि देखा सकलहुँ, किया तऽ हम खुद नहि उठल रही। आओर जे भोरे जे पाल पर नहायल जाइए आओर जे भी लेडीज विधकरी नगर भरैए, वएह नगरसँ पाल पर भए पोखरि खुनैए आओर वएह नहायल जाइए। इएह विध होइए हमरा सबके। बाँकी एहिठाम देखियौ, सब विध होयत पूरा ब्लॉगमे बनल। हेमर एम्हर एम्हर बैठ तऽ तू। केहन लागल हमर ई ब्लॉग देखैमे? तऽ अहाँ सब गोटा जाउ, चैनलके ज्यादासँ ज्यादा सब्सक्राइब करू एंड शेयर करू आओर कमेंट कए कऽ हमरा जरूर बतायब जे केहन लागल। तऽ अहाँ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद एतबे प्यारके लेल। बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद।